के लिए नहीं आया कि कुछ है कि नहीं है, क्या करना है नहीं करना है, काम धाम कुछ भी नहीं है। अभी तक तो इंसान का कोई पता नहीं है कहाँ गया है नहीं गया। आने दो, बताती हूँ मौजा। अभी तक से आए भी नहीं, कुछ है नहीं घर में, सब्जी लेके आना है, क्या लेके आना है नहीं लेके आना है। आ गए। खाना बनला? खाना ऐसे बनेगा, कुछ लेके आओगे जब भी बनेगा ना। भूख लागल है, खाना बनलो कि नहीं बनलो? कुछ लेके आओगे जब भी तो बनेगा। आ तोरा जो काल्हि हम ला के देलियो सामान खत्म हो गेल। कल बनाए नहीं, कल भूखे रहे क्या? काल्हि बनाइल ही त एके दिन में खत्म हो जेते खाना। तो सुबह के लिए नाश्ते के लिए तो कुछ तो लेके आना चाहिए ना। कुछ नहीं, हमरा भूख लागल है, खाना नाश्ता ला। भूख लगा तो तुम समझो, मैं नहीं समझूंगी। कुछ लेके आते नहीं हो। आटर पटर नहीं का? गए कहाँ थे? गए कहाँ थे? गेल छलिए काम से। क्या काम से? दोस्त से मिले गेल छलिए। दोस्त से मिलने का टाइम है, काम करने का नियत है कि नहीं? तोरा हम जाने छो हो गया, तोरा मालूम हो कि हम कहाँ जाए छी ना? हां हमको मालूम है, जुआ खेलने जाते हो ना। तोरा खाली जुए पर जुए पे ध्यान नहीं तो क्या रहेगा? दोस्त के साथ खाली बार बार खाली घूमने के लिए जाते रहे। घूमे ला जेबे ना? क्यों घूमने के लिए जाओगे? तू हमरा चुपचाप खाना दे। मैं कुछ नहीं जाती। हाँ। खाना वाना नहीं है, नहीं मिलेगा। तोरा जे हम पैसा दे छी, हमरा पैसा दे तो। कौन पैसा? 2000 रुपया। 2000 रुपया? हां तुम खा था? हां काम है। नहीं है मेरे पास, खर्चा हो गया कल जो था। मैं पैसा दे हमरा। नहीं है मेरे पास। काम है। कहाँ से? तो कौन सा काम है तुम्हारा? दे छियो ना, परसों ये देलियो तोरा 5000। नहीं है ना मेरे पास। हां तो 2000 रुपया दे, नहीं तो मरिया से बहुत। बोले ना नहीं है। हम जा छियो देखिए, अगर जाओ देखने जाओ, खाली ज्यादा बोल रहे। अभी अभी लेके आबै छी। दिन में एकरा अंगना में पता नहीं कथी के लेल हो हल्ला होइते रहै छी। हां घर वाला कतऽ गेलियै? हां घर में देखना पैसा वैसा के लिए खाली चिल्ला रहे हैं, ये लड़ाई मार कर रहे हैं खाली दोस्तों के साथ। घर वाला हम कखनो पटे नहीं है, बाजार पटेगा कैसे? भर दिन खाली घूमते रहता है दोस्तों के साथ। अभी आया मेरे पास 2000 रुपये मांग रहे। 2000 रुपये मांग रहे। आ सुनै छियै, हमरा उठो। कहै छी हमरा पैसे नहीं मोगिया के, कहाँ बैग में रखने छली हैयो हमरा। अहाँ के अंगना में ई भर दिन लड़ाई झगड़ा किया होइत रहे? हाँ कुछो ले ले पैसा का। हमरा घर में लड़ाई होय त अहाँ के की? हमरा ई होइया जे अहाँ जे जुआ खेलै छियो त हां त हम अपन पैसा उड़बै। हमरो घर वाला के अपना साथे साथे लगेने छियै से होइया। आइ ओहे उपराग दै ले एलहुँ हम, बुझलहुँ न? देखो अपन घर वाला के संभाल। तुम्हारा क्या कनेक्शन है? हम अपन घर वाला के संभालने छियै, लेकिन अहूँ संभाल जाओ। हमरे दलान पर, हमरे मचान पर अहाँ हम अपना घर में कुछो करबै या बहू के मारिए या पीटिए। बहू की बात नहीं कर रहा है वो, अपना हस्बैंड की बात कर रहा है कि उसके हस्बैंड को लेके। कहू तो हमरा मचान पर में ई नेंगरा के बेटा हमर घर वाला 2-4 गो मनसा और आ सब मिल के अड्डा जमा लेलक। हां आ सब मिल के तऽ जुआ खेले जाइया। तोरा से मतलब? नाम नाम तोरा से मतलब? हमरा नाम गुना देगा क्या? हम कुछ ना सुनै छी। हाय सुनू, अहाँ पहिले नाम खराब करके रख देगा बिल्कुल एकदम। हां समाज में जीने भी नहीं देगा मुझे। हमर दोस्त बोलावे हम जाइ छी, हमरा टाइम नहीं। शादी दिला दे मेरा मम्मी देख के एकदम पछता रहे हैं। ई कहै ले लेलहुँ हँ, बुझलहुँ? पैसा लेके कहाँ जा रहे हो? पैसा कहै ले लेलहुँ हँ, ठीक छै ना? हमरा दलान पर हमरा मचान पर टपि नहि सकै छी, हमर धिया पुता सब खराब होइया, तो अपना घर वाला के सम्हारि ले, बुझलहुँ? ई सब